अखन हमसब जनकपुर उद्योग वाणिज्य संघ लग में उपस्थित छी। आइ राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी के प्रथम अधिवेशन जे छै से जनकपुर उप महानगरपालिका के भऽ रहल अछि आ एहिठाम अहाँके जे कहबै तऽ चुनाव सम्पन्न भऽ चुकल अछि। मतदाता संख्या 201 छलै, खसले अहाँके मत 100 जे छै से 78 टा और सभापति के उम्मीदवार जे छै से दूटा छथिन, जे एकटा जितेंद्र महासेठ, एकटा ललन कुमार नायक छै आ तहिना उप के जे छै से उपसभापति के 3टा उम्मीदवार छै, सचिव के 4टा उम्मीदवार छै। ओना अखन देखल जाय तऽ एहिठाम चुनाव भऽ रहल अछि नगर अधिवेशन के, लेकिन अखन विभिन्न ठाम में देखबै तऽ ई राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी के नेता कार्यकर्ता के बीच में अखन सदस्य सबके बीच में अखन विभिन्न ठाम में जे छै से एकटा जंग कही जे छिड़ चुकल छै। हरेक ठाम में अखन विवाद उत्पन्न भऽ चुकल छै। एहिठाम चुनाव भऽ रहल छै, कतौ कोनो ठाम में चुनाव भऽ रहल छै, लेकिन जे धनुषा जिला के जे राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी के कार्यालय छै ओहिमे 3 दिन पहिने जे छै से ताला लगाओल गेल छै। शहीद नगरपालिका के जे ओहिठाम नगर अधिवेशन के समय में जे विवाद भेल छलै ओहिठाम आबि कऽ ओ सब अखन धरना देने छथिन, विरोध कऽ रहल छथिन। अखन ओहिठाम पूरे कार्यालय कहबै तऽ अखन ओहिठाम ओ बन्द छै, लेकिन एखन अवस्था देखू जे ई विवाद के कारण सँ जे कोनो ठाम में अखन जाहि प्रकार सँ अखन महोत्तरी में सेहो विवाद भऽ चुकल अछि, गौशाला में ओहि दिन विवाद भेल, हरेक ठाम में जे तरीका से अखन विवाद भऽ रहल छै ओहि के कारण जे देखऽ में अबै छै कि तऽ आदमी सबके नजरिया अखन देखबै तऽ चेंज भऽ चुकल छै। कियाकि पुरानो दल में इएह प्रवृत्ति छलै, अखन नवको दल में जे छै से वएह अखन प्रवृत्ति छै। जाहि प्रकार से एकटा विधि के शासन मानऽ वाला ई पार्टी मानल गेल छै, अनेक विधि विधान के जे छै से अपना में ई सब उल्लेख करै छथिन, आगा बात रखै छथिन, लेकिन ओहि ठाम अखन ई जे अखन अवस्था आयल छै, जे ई समस्या आयल छै, ओ समस्या जे छै से अखन बहुत कहबै तऽ दिनोदिन वृद्धिए भऽ रहल छै। एहिठाम जे जाहि दिन एहिठाम अधिवेशन छलै 17 गते के, ओहि दिन के अधिवेशन में एकदम कहबै तऽ दिलचस्प भी जे छै से एहिठाम छै। कियाक तऽ जे नगर एकटा जनकपुर महानगरपालिका के नगर अधिवेशन में 1617 आदमी जे छै से उम्मीदवारी देने छलखिन, आइ 2 आदमी मात्र उम्मीदवारी देलखिन। ई चीज सब सँ कतौ ने कतौ जाकऽ जे छै से इफेक्ट पड़ि रहल छै और देखबाक जे सोचन शक्ति दृश्य आदमी सबके अछि तऽ कनिक फरक भऽ रहल छै कि आखिर ई किया भऽ रहल छै। तऽ अखन एहिठाम चुनाव जे छै से सम्पन्न भेल अछि, 2 आदमी प्रतिस्पर्धा में अछि। की हुनका सबके एहिठाम जे आयल छथिन मतदाता सब, हुनका सबके वोट खसेबाक लेल, तऽ हुनका सब संगे हमसब बातचीत करब। भऽ सके तऽ हमसब एहिठाम जे सभापति के उम्मीदवार छथिन हुनका सबसँ सेहो बातचीत करऽ के प्रयास करब आ हिनका सब संगे देखै छी जे की चाहि रहल छथिन, केहन आब जे ई सभापति के जे उम्मीदवार छथिन जे निर्वाचन भऽ के एथिन हुनका संगे आशा अपेक्षा आकांक्षा आ नया नेतृत्व के की देखऽ चाहै छथिन, कोन रूप से देखऽ चाहै छथिन, विशेष बातचीत करब। तहिना हमरा सबके बीच में निर्वाचन समिति के सदस्य छथिन, हुनका संगे बातचीत करब। अपने के स्वागत छै, की नाम है? जी धन्यवाद, हमर नाम सुरेंद्र प्रसाद शाह, जनकपुर उप महानगरपालिका के राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के निर्वाचन समिति के सदस्य। जाहि हमरा सबके उद्योग वाणिज्य संघ में बहुत नीक जकाँ निर्वाचन अखन सम्पन्न भऽ कऽ अपने के ठाम एखन इंटरव्यू में आ रहल छै। बहुत नीक सँ आइ निर्वाचन सम्पन्न भेलै, लेकिन किछु दिन पहिने छलै निर्वाचन भेल, तऽ जाहि प्रकार सँ जे पुरान दल में देखल गेलै, ओहो सब बढ़ि कऽ जे छै से राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी में देखल गेल छै। तऽ पुरान में और नया में अखन आब तुलना जे छै से नहि कयल जा सकै छै, कियाक तऽ वएह प्रवृत्ति जे छै से देखल गेलै। आइ जे भेलैया ओहिमे की सब छलै अपने सबके, जाहिमे निर्वाचन करेबाक प्रक्रिया सब की छलै? प्रक्रिया सबमे सब निर्वाचन जे प्रकार से कयल जाइ है एकदम स्वच्छ लोकतंत्र, जे लोकतंत्र पद्धति विधि अनुसार हमरा सबके जे निर्वाचन के प्रक्रिया छलै ओ सब विधान अनुसार कोनो कोनो बुदा एहन विधान अनुसार नहि भऽ सकला के बावजूद हमसब सहमति अनुसार सेहो, जेना आइ के हमरा सबके जे अधिवेशन के बंद सत्र में हमसब बहुत नीक जकाँ अपन उम्मीदवार सबके उम्मीदवारी खुला केने छली, जाहिमे सभापति के रूप में जितेंद्र महासेठ, ललन नायक, आ तकर बाद अपने के उपसभापति में सेहो 3 जना, सचिव में 5 जना के उम्मीदवारी पड़ल छल। 3टा पद के लेल हमसब आइ निर्वाचन करेने छली, जाहिमे 201 मतदाता रहल सबमे जनकपुर नगर के मतदाता जे हमरा सबके पोर्टल पर प्रत्येक वार्ड के वडा समिति के सदस्य सहित सब गोटे के मतदान करे के अधिकार प्राप्त छल। मतदान में हमरा सबके अखनो प्राप्त जानकारी अखन तुरंते मतदान समाप्त भेल। 21टा वार्ड में 25टा वार्ड मध्य में 21टा वार्ड हमरा सबके अधिवेशन संपन्न भ चुकला के बाद 177 मत अखन जे छै खसल आ 201 मत खसऽ वाला छलै, ताहिमे कुछ अनुपस्थित भेला के कारण से नहि खसल, लेकिन बहुत नीक जकाँ शांतिपूर्ण, संयमतापूर्ण, धैर्यपूर्ण बहुत नीक जकाँ भेल से हमसब कहऽ चाहै छी। जेना एहिमे आब अपने सब कहलियै जे अखन सम्पन्न भऽ चुकल छै, काउंटिंग कखन से शुरू हैत? काउंटिंग आब हमरा सबके उम्मीदवार सबके समक्ष में राखि कऽ कुछ शर्त सब मत के विषय वस्तु में, जेना मत के कोन मत सदर कयल जाय, केहन मत के बदर कयल जाय, कोन प्रकार से हमरा सबके अखन बैठक जारी समग्र में अखन जे छै हमरा सबके बैठक भऽ कऽ माइनेट तैयार भऽ कऽ तकर बाद हमसब मतगणना शुरू करबै। मतगणना शुरू बहुत जल्द 15-20 आधे घंटा के बाद में हमसब मतगणना शुरू कऽ देबै। आ एकटा अपने पूछने छली जे विगत के पार्टी सबके विषय में, अखन हमरा सबमे राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के एहिमे बहुत एहन तत्व सब मिक्स भऽ रहल अइ जे हमरा सबके कतौ ने कतौ ई एकटा चाल जिका सेहो बुझा रहल अइ जे मधेश प्रदेशे में जे दोसर पार्टी के कुछ कार्यकर्ता सबके एहि प्रकार के गतिविधि कराबऽ के जे पहिलका संगठन जे ओहि प्रकार से चलबै छलै, ओहि संगठन के एहि प्रकार से अहूमे कयल जाय से कुछ तत्व के धारणा के कारण से एहि प्रकार के भऽ रहल अइ। एहिसँ विगत में भेल बहुतो ठाम देखल गेल मेन विषय सब उएह है, लेकिन अखन सेहो हमरा सबके पार्टी के भीतर में सब गोटे एकटा अपन पार्टी समाज में बढ़िया करे, समाज के में रहल जनता सबके हरेक दुख, हरेक सुख, हरेक प्रकार के समस्या में साथ दे, ताहि प्रकार से हमसब पार्टी के एकटा रूल कऽ कऽ आगाँ बढ़ि रहल छी। आ ओ अखन आइ जनकपुर से वाणिज्य संघ में देखल गेल। अचानक ओहि दिन 15 से 16 आदमी उम्मीदवार छलै सभापति के लेल, आइ जे छै से 2 आदमी मात्र जे छै से प्रतिस्पर्धा छै 2 आदमी में। आइ हमरा सबके कुछ नियम एहन छलै जे उम्मीदवारी देबऽ के संख्या बढ़ला के कारण से हमरा सबके सामंजस्यता में बहुत कठिनाई भऽ रहल छलै। तऽ निर्वाचन समिति जे पहिलका छलै हुनका सबके निर्वाचन के समस्या देला के कारण से फेर हमरा सबके ओहिमे नियुक्त कयल गेलै। आ तकर बाद हमरा सबके आइ के जे पहिल भेल समस्या सबके, पहिले भेल समस्या सबके कोन तरह हमसब समाधान कऽ सकी, ताहि सबके हमसब पहिले अध्ययन कऽ कऽ तकर बाद निर्वाचन के शुरुआत केलियै। आ ओहिमे जे विशेष से विशेष उम्मीदवारी सब जखने अबै छल तकर एकटा प्रमुख कारण छलै जे एकोटा मत आबे नहि आबे, मुदा उम्मीदवारी दी कहिके एकटा धारणा के हमसब एकटा नियम बना कऽ एकटा संविधान के हमरा सबके पार्टी के भीतर के एकटा संवैधानिक धारा छलै जेकरा प्रयोग कऽ कऽ हमसब एहिमे आ एकटा सहमति के वातावरण सेहो बना कऽ ओहिके प्रस्ताव लेली, जेकर तकरा कारण से हमरा सबके कम उम्मीदवारी आयल। आ कम उम्मीदवारी अनाइ हमरा सबके एकटा समझदारी अपने आप में भेनाइ सेहो बढ़िया मैसेज भऽ रहल अछि। बहुत बहुत धन्यवाद। हमरा सबके बीच में वडा नंबर 1 के वडा पूर्व वडा अध्यक्ष सेहो छथि, अखन राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के सभापति छथिन शत्रुघ्न शाह जी, उनका संग हम सब बातचीत करब। अपने के स्वागत छै। नमस्कार, अपने के बहुत बहुत धन्यवाद। अखन ई चुनाव सम्पन्न भेलैया, नगर जे अधिवेशन छलै राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के, किछु दिन पहिने भेल छलै, ओहिमे वाद विवाद भेला के कारण से जे छै से विभिन्न आरोप प्रत्यारोप सेहो लगलै। नया पार्टी कही आ अपने सबके पार्टी से ई अपेक्षा नहि छलै जनता सबके, की कहऽ चाहब? देखियौ जे अपने बात रखलियै जे गत मोटा मोटी अपने के 17, 16, 17 गते के जे दरबार में रखने छलै, ओहिमे हमरा सबके जे एगो लोकतंत्र जे होइ छै ताहिके सिस्टम में वास्तविक हमसब एगो मेल मिलाप जे हमरा सबके चाहना रहे, सब सभापति सब, नगर अध्यक्ष सब, अपने के जे हमरा सबके जे समिति रहे निर्वाचन, उनको सबके चाहना रहे जे कम से कम अपना सबमे चुनाव में नहीं होए। तो हमरा सबके सभापति सबके खास करके एगो बैठक भेला के कारण बैठक के में हम सब छल फल में बहुते निकाय खोजलिए से कम से कम सम्मति होए, लगभग लगभग समिति जे होइत तऽ जे मापदंड छै, जे लोकके तंत्र छै, ताहिके प्रक्रियामे कतहु ने कतहु जे गप नहि मिललै, तऽ ओ गपके कोनो बड़का बात नहि छै। कैलाकि घर परिवार जखनते पार्टी नमहर भऽ गेलै, घंटी मय भऽ गेलै, ओहि घंटी मयके लोकके जे लगानी रहै छै, जे खटल रहै छै, तऽ कनि ने कनि पीड़ा होइ छै। जेना हमरा अहाँके घरे परिवारमे 4 गो बाल बच्चा रहै, तऽ सबके इच्छा रहै जे बढ़िआँ घर द्वार हमरा फाँटमे पड़े। तऽ तेहने हमरा सबके लोकतंत्रमे जे चुनाव प्रक्रिया भेलैए ताहिमे कोनो दू गुट नहि छै। हमसब घंटी एके छियै, हमरा सबके कन्हामे कन्हा मिलके हमसब चलबै। आ बहुते एहन छै जे बहुते काज करैके छै। केना घंटी एक देखल जाय? अखन राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी के जे जिला कार्यालय छै ओहिमे तालचा लागल छै, ओहिठाम किछु आदमी विरोध कऽ रहल छथिन। ये अधिवेशने के क्रम में महोत्तरी सबमे अहाँके एहन भऽ गेलै, कपड़ फोड़ौल भऽ गेलै, जनकपुर उपमहानगरपालिका मे सेहो देखल गेलै। आब केना कहबै एक छै? देखियौ, ओ जे अपने महोत्तरी के हमरा जनकपुर नगरपालिका के जे पार्टी के ऑफिस के बात लेलियै, तऽ ओहूमे हमरा सबके कतहु ने कतहु जे हमर सबके निर्वाचन जे है ने, ओ कतहु ने कतहु भूल भेल छै। जे वास्तविक हमरा सबके जे एगो मापदंड होइ चाही पार्टी के, ओ नहि केला से कनि ने कनि असर पड़लैया। लेकिन ओ घर परिवार वाला बात में जे ताला नहि मारे चाही, ओहि टोल में जे मानू मिथिला नगरपालिका के धनुषा धाम सबके कतहु कतहु के न्यूज सब अबै छै, तऽ ओहिमे कुछ गार्जियन के कमजोरी से केना बात खराब भेल छै। लेकिन कनि पिछाड़ी जाउ तऽ कनि पार्टी में की कलियै, आब हमरा सबके घंटी मय नहि रहै। पहिने घंटी मय में आबे लागी लोक के हमसब घर देलो करियै जे हमरा सबके सदस्यता में आउ, पार्टी से जुटू, तऽ नहि जुटलै। आब एक नंबर भऽ गेल छै जनक नेपाल के पार्टी, तऽ ककरो जे चाहना है जे ओ व्यक्ति सदस्यता से डराइ छलै, ओ व्यक्ति के नगर अध्यक्ष चाही, ओहि व्यक्ति के वार्ड सभापति चाही। तऽ ओहिमे हमरा सबके कनि चूक भेल छै जे सही निर्देशन पर नहि गेला के कारण एना भेलै। आब आबे वाला समय में हमसब केंद्र में, जिला में हमसब चाहबै से नीक नीक लोक आबे, बढ़िया व्यक्ति सब आबे, जे वास्तविक घर में बहुते काम छै। पार्टी जखनते बलियो भेलै तऽ अनेक काज छै, तेहने पार्टी में कोनो धरफड़ाई के नहि छै। हमरा सबके मानू सभापति नहि होइतै तैयो हमसब चाहना छलै जे मानू नीक युवा आबे। ओ सबसे बड़का एगो भादो के अहाँके ओ पार्टी के एगो चीज याद करू जे मानू भादो 23 आ अथी के आंदोलन भेल छै तऽ शहीद भेल छै, उ याद राखे चाही। आब आबऽ वाला नया नेतृत्व सब ई नगर जे के जे सभापति थे हुनका संगे की आशा रखने छी, की अपेक्षा, केहन नेतृत्व छै? आबे वाला जे अभी केना निर्वाचन भेल हमरा सबके नगर अध्यक्ष के लागी 2 गोरा के उम्मीदवार भेल, अपने ललन नायक आ जितेंद्र महासेठ नगर अध्यक्ष के लागी अथी सभापति जी के लागी भेल। ओहिमे दुनू में से जे भी हेतै ओकरा हमसब जते हमरा सबके जे सभापति छै हमसब इनका फूल माला से स्वागत करबै। आबे वाला जनकपुर के लागी जनकपुर बढ़िया होय के लागी जनकपुर के लागी अथी नगर सभापति बनले तऽ जनकपुरमय होय, जनकपुर सुंदर होय, जनकपुर के फोहर देखियौ, जनकपुर के अंधेरा देखियौ जे नष्ट भऽ रहल छै। अपने से अभी भरखरे 3 करोड़ 39 अथी 84 लाख रुपया के ईंधन खर्च जे देखेलकै उ सब वास्तविक आब घंटी वाला सबके कतहु ने कतहु ओकरा सबके खोजे पड़लै, चेक करे पड़लै, देखाबे पड़लै। ताहि लऽ के वास्तविक नगर अध्यक्ष में बढ़िया लोक आबे, ओ सभापति में बढ़िया लोक सब आबे आ जनकपुर के जे सुंदर होतै। जानकी मंदिर अपने के विश्व सूची में जा रहल छै, जनकपुर के लागी जे बढ़िया व्यक्ति हमसब नहीं चुन के पठेबै तऽ जनकपुर पिछाड़ी होतै, तऽ अपना सबके पूरा परिवार पिछाड़ी भऽ जेबै। केना हम बात रखै छी। धन्यवाद, नमस्कार। बहुत बहुत धन्यवाद। नाम छै? चंद्रिकला देवी छै। आब अखन जे नगर सभापति चयन हेतै, निर्वाचित भऽ के एथिन, हुनका संगे केहन छै आशा रखी? नीक काज करो, नीक जनकपुर जेना अथी छै, जानकी मंदिर छै, एते फोहर सब छै, से सब नहीं रहे चाही। नीक वातावरण, हर चीज के सुविधा चाही। बच्चा सबके पढ़ाई लिखाई में अभी सबके बोर्डिंग स्कूल छै, सरकारी स्कूल सबसे भऽ गेल अथी, ओहिके नीक बनायल जाय, नीक स्वास्थ्य रहतै तऽ सबके लिए स्वास्थ्य नीक होतै। नाम छै अपने के? हमर नाम भेल मोहम्मद कलाम आजाद। केहन आब जे छै से जनकपुर महानगरपालिका के राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के जे सभापति केहन देखऽ चाहि रहल छै, केहन नेतृत्व करऽ वाला के आब देखऽ चाहि रहल छै? ई चीज जे है से मतलब हम अपना कनिका परिचय दऽ दै छी पूरे। हम लोग ना जनकपुर नगरपालिका जे है, जनकपुर नगरपालिका जनकपुर सब मेट्रोपॉलिटन सिटी है ने, तऽ ओकर 25 नंबर है लोहना। तऽ अखिनता हम एकरा से पहले अधिवेशन से पहले हम उपसभापति में छलियै, लेकिन अधिवेशन भेला के बाद हमरा सदस्य में अखिनता रखने। खैर कोई बात नहीं। एकरा बाद सदस्यता जैसे हम ई राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के हम लेली है, देख एक मिनट देखाइयो दै छी, ओहो देख लेब तऽ बढ़िया रहतै। सदस्यता हम लेलियै 80-3-3 में, देखियौ एक लिअ फोकस लिअ एकरा ने, तऽ 80-3-3 में हम लेलियै। तऽ हमरा लोग ओकरा लागी न है कोनो चीज के लागी दिक्कत। मेन चीज है कि यहाँ जैसे चुनाव प्रक्रिया चाहे जैसे कोई भी चीज के, जैसे हम राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के अखन तऽ स्टार्टिंगे स्टार्टिंगे कहऽ पड़लै, ई तऽ स्टार्टिंगे है, अभी तऽ सीखिए रहलियै सब किछु। कते दोसर पार्टी सब 25-50 बरस 35 बरस 60 बरस एना सबके पार्टी से चलै, ई पार्टी तऽ भक्कर भक्कर स्टार्ट भेलियै। तऽ तकरा हिसाब से एहिमे जे आदमी जे आ रहली है कोई भी चीज आदमी, तऽ ओकरा पर प्रॉपर जैसे ओकरा ट्रेनिंग चाहे से यहाँके नीति निर्माण सब जे भेल छै तऽ ओकरा जानकारी होबक चाही। तऽ ई सब कथी के माने कि जे पहले पहले के जो पार्टी सब चलल, केकरो पार्टी पर कमेंट नहीं करऽ ला चाहै छी, चाहे एमाले हो, चाहे माओवादी हो, चाहे नेपाली कांग्रेस हो, चाहे कोई भी और एनी पार्टी हो, तऽ उ सब से आदमी सब ओहिमे से निकलि के एहिमे एलियै राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी। तऽ कारण कथी, पहिलका पोजिशन जे केहन जे विकृति सब छलैया, भ्रष्टाचारी सब छलै, ओकरे सबसँ क्लियर भऽ कऽ एहिमे चाहे कहलियै मतलब आजिज भऽ कऽ कहियौ ने ठेठ भाषीमे कि ओकरा से आजिज भऽ कऽ जैसे एहिमे ट्रांसफर भेलियै। तऽ ओकर अखिनता एहिठाम जैसे प्रॉब्लम कथी भऽ रहल यऽ कि अभी तऽ एलै तऽ राष्ट्रीय स्वतंत्र पार्टीमे, लेकिन ओकरा एहिठाम के नीति के मालूम नहि छै, एहिठाम सेफ्टी के एक एक रूल्स केहन है। अहाँके कहऽ के अर्थ ई भेलै कि जे पुरान दल में से जे आयल सेहे सब विवाद करे। नहीं, विवाद नहीं, ओकरा जानकारिये नहीं सब असल चीज। जे नया जे राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी में जे एंट्री केलकी है ओकरो सबके नहीं मालूमात। तऽ ई चीज राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी सही मतलब सब कुछ के एकरा ट्रेनिंग देबक चाही कि एकर जैसे मतलब की है से रूल्स केहन है, एकरा के केना भी विधि विधान है। कहला तऽ कहि दी कि हमर विधि विधान एहन है, लेकिन जानकारी हेबे नहीं करे। जी, आब अखन जे अहाँ सबके नेतृत्व करऽ वाला जे आबि रहल अछि, केहन होबऽ के चाही, हुनकर काम कर्तव्य की सब? हम डिटेल्स कहै छी। एकरा से पहिले जे नगर सभा नगर में छलियै सभापति में तऽ ललन नायक जी छला। हम दुनू कर रहल छी। आखिनता फेर जे है से मतलब नया जे अधिवेशन भेला के बाद जे आइ के दिन है, एकरा से पहले भी भेल एकटा इलेक्शन यानी कि 17 गते के, तो वही दिन जे है मतलब सभे पति में जैसे मतलब सब आदमी 34 आदमी देने छलियै उम्मीदवारी, 34 आदमी। जबकि हम चाहे छी कि एकरा जे है से क्राइटेरिया होबक चाही कि एकटा नगर मध्यम में अगर नगर सभापति के लागि तो कोई क्राइटेरिया नहीं चाहिए, एकर कते पढ़ल लिखल चाही, कते ओकरा ओकरा पे एजुकेशन चाही, कते जैसे कम से कम ओकरा एक्सपीरियंस चाही, कते जैसे योगदान चाही, मतलब कम से कम एकरा कुछो तो कम से कम क्राइटेरिया चाही। एकरा लेबर क्लास के आदमी सीधे जैसे मतलब चलि जेतै सभापति के लागि। तो ओहि दिन 34 आदमी भेलै, फेर समन्वय कऽ कऽ 16 आदमी पहले, तैयो बात टुंगेलै नहि। ओकरा काल्हि भऽ कऽ जैसे कंडीशन केहन भऽ गेलै कि 16 आदमी बड़ा सॉरी मतलब 25 वार्ड के खाली सभापति के बजलकै आ वह सबके चुनाव केलकै। जबकि एकरा से पहले सभापति के साथ में लगायत कार्य जो समिति है बनल सब वार्ड में, उ सबके बजेने रहे राजदरबार होटल में, ठीक छै। ओकरा बाद जे मतलब ई सभापति के चुनाव करलकै, लेकिन ई सब मानऽ लागी तैयार नहीं भेलै। कतऽ तऽ सभापति खाली भेलै, बाकी कोई सब सचिव सह सचिव सभापति सदस्य ई सब कथू नहीं बजायल। आइ जे भेली है ओहि दिन रहे 17 गते, आइ जे है से मतलब 24 सॉरी 23 गते ने कि 24 गते छै। तऽ 24 गते के आइ जे भेली है तऽ आइ सबके ओहि दिन के जे मतलब जे साइड इफेक्ट चाहे जो त्रुटि भेलै ओकरा सुधारि कऽ आइ जे मतलब बड़ी सुखी सम्पन्न से शांतिपूर्ण जे है से भेली जैसे मतलब जैसे चुनाव। आब ओकरा बाद परिणाम जे होइए से हाँ, जहाँ तक आबऽ वाला बात कहलियै तऽ उ चीज जे है से मतलब कथी होइए कि जे आदमी इधर नगर के भऽ रहल है ने, कोनो गाँव के गाँव पालिका के तऽ वड़ा कार्यालय के तऽ न है कोई चीज, नगर के तऽ 25 वार्ड के देखऽ पड़तै। आ एकर जैसे मतलब अहाँके जैसे छाप जे है एकर जैसे मतलब साइड इफेक्ट तऽ पूरा 3 नंबर क्षेत्र में पड़तै। ई तऽ खाली नगरे में तऽ न है, तऽ 3 नंबर क्षेत्र में है पूरा। तऽ 3 नंबर धनुषा पूरा धनुषा जिला में पड़तै, औरो जिला सब में पड़तै। जेना अपने जैसे एकटा से पहले जैसे मुझे कहलियै कि धरना देने हैं, तो की कारण से धरना देने हैं, नीतिये ओकर जैसे सही से न मतलब लोग फॉलो कर रहल छै तकरा हिसाब से। आइ अगर मालूम छोट चीज मिसाल के तौर पर कि सिगरेट पीनाइ अगर मतलब हार्मफुल है शरीर के लिए, ई जानकारी होता कोई सिगरेटे नहीं पीते। अब सिगरेट पी कऽ कैंसर भऽ कऽ तब डॉक्टर के पास जाके कहते नहीं अहाँके कैंसर के इलाज करऽ पड़त, तऽ उ तऽ बात तऽ ठीक नहीं भेल, पहले जानकारी होबाक चाही। ठीक ने, बहुत बहुत धन्यवाद। हम सब एहिठाम बातचीत केलहुँ, कहबै तऽ नया दल होइ पुरान दल होइ सबके भीतर भीतर अपना जे छै से किछु ने किछु बात रहबे टा करै छै। हरेक आदमी के अपन पीड़ा पोखऽ के जे छै से रहै छै। ओना अखन हमसब सभापति से बातचीत करऽ के प्रयास केलहुँ, लेकिन सभापति सब अखन काउंटिंग में व्यस्त छथि, बात नहि करऽ चाहलखिन हँ। ठीक छै, स्वाभाविक छै, सबगोटा के अखन इच्छा होइत हेतनि जे नीकसँ सम्पन्न भऽ जाय, जे 17 गते के जे अवस्था एलै ओ अवस्था जे छै से अखन नहि आबै। लेकिन एकटा चीज एहिमे की देखल गेलैए जे राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी में महिला के उम्मीदवारी नहि पड़ल, ई एकटा कही दुर्भाग्य कही अथवा महिला नहि देलखिन ओ दुर्भाग्य, आ या तऽ कही जे हुनका सबके मौका नहि देलखिन ओ। लेकिन एहिठाम महिला सब अपन उम्मीदवारी नहि देलखिन है, जे परिवर्तन के पार्टी से परिवर्तन के पार्टी में बिना महिला के जे छै से ई नगर अधिवेशन भऽ रहल अछि, ओहिमे आब महिला नहि देलखिन, ओ किनकर दोष है ओ हमसब नहि कहि सकै छी, लेकिन ओहिमे महिला के उम्मीदवारी कोनो पद पर जे छै से नहि देखल गेल छै। पूर्ण रूपसँ विशुद्ध रूप में कहबै तऽ पुरुष सबके उम्मीदवारी मात्रे छै। आ एहिठाम विभिन्न जे कहबै एहिठाम राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी के धनुषा जिला होइ, मतहरी जिला होइ अथवा अन्य ठाम में अखन देखल गेल छै गुटबंदी अखन विभिन्न ठाम में देखल गेल अछि। हुनका सबमे अखन अपना में विशेष गुटबंदी देखल गेल छै जे एहिसँ आशा नहि केने छलै। आब नया नेतृत्व करऽ वाला आबि रहल छथिन जनकपुर महानगरपालिका के नगर अधिवेशन सँ निर्वाचित भऽ कऽ, कमती में ओ एहिके जे छै से नीकसँ सब चीज के सॉर्ट आउट करथुन, जे एहिठाम मेन अपने भीतर के पहिले समस्या के समाधान करथुन, जे एते युवा सब अखन जे तरीका से सब गोटा के आशा अपेक्षा जे भीतर में अपना गुटबंदी से ओहि के कमती में समस्या के समाधान होय, जे पुरान से कमती में ई दल के लोग नया हिसाब से देखे छै तऽ नए जकाँ रहे, नहीं तऽ पुरान की नया में की फर्क। हमसब सब गोटा आशा इएह करै छथि। तऽ आब देखू कि निर्वाचित भऽ कऽ आबि रहल छथि। अखन के विदा लेब।